बौआ गए बुच्ची। हाँ बाबू की भेलै? अगे मेजबान कतऽ गेलू या? मेजबान हाँ? की जाने कतऽ गेलै या, कहियो के नहि गेलै या। कहि के नहि गेलू या? नहि नहीं, आइ काल्हि बड़ काज करऽ लगलू या। हाँ देह खराब भऽ जेतै अते जे काज करतै। काज करऽ लागलै तऽ हमरा कहाँ दै छै एको गो रुपया लाबि कऽ? नहि हमरा तऽ दै छौ। तोरा दै छौ? जे कमाइ छौ सबटा आनि कऽ हमरा दे। एकटा बात, जँ हमरा को बेटा रहत रह तऽ अते कमा कऽ नहि देत रह जते जमा दऽ रहल अछि। हमरा तऽ आइ तऽ कुछो नहि लाबि कऽ देलकै। आबै लए दै छियै, कहबै कि हमरा अथी लाबि कऽ दै लए। सुन न, तोरा जे जरूरी हेतौ ना तो हमरा से पाइ मांगि लिहा ना। भाग बाबू, तोरा केना कऽ कहियौ? जब रहियै तब हम तोरा से मांगै रहियै, आब तऽ ओकरे से ने जे जरूरत हेतै लेबै। अरे ओ कामे तेहन करै छथिन जे हुनका एक रत्ती फुर्सत नहि रहै छै। हम पुछलियै कि एते पाइ कतऽ सनै छी? तऽ कहलखिन एहन काज करै छै बाबू, हँ जते मेहनत करबै ना, जते मेहनत करबै तते पाइ हेतै। आब कोनो अपना गाम पर जेतौ? हमरा के छै, एकटा तू छै आ एकटा जमाय भेलै। जते बड़का घर देख, केहन घर छै। हाँ घर तऽ छै, घर तर बनबऽ के छै ना। हुनका कहलियै हँ जे एहि साल में कम से कम 10 लाख रुपया कमा लिअ। कहलकौ तऽ हम चुटकी बजा के कमा लेब। 10 लाख कमा लेतै? एते नौकरी चाकरी वाला नहि कमा सकै छै जल्दी 10 लाख। है परसुओ हमरा 10-12 हजार रुपया देने छलैया। 10-12 हजार? हाँ कामे तेहन करै छै गे, ककरो जमा जे छै से गाम में एते काज करै छै। 10-12 हजार रुपया केना करि कऽ मतलब लाबि लेलकै एक दिन में? हे भगवान, हमरा तऽ कुछो है तऽ कतौ चोरी करै छै, है डाका डाली छै, मेहनत करै छै मेहनत। बाबू 10 हजार एक दिन में केना करि कऽ कमेतै? आबै लए दै छियै, पुछबै हम ओकरा से केना काम काज करै छै। हमरा तऽ कुछो नहि लाबि कऽ दै छै। आ तमसा नहि दियही ओकरा। नहि तमसाबै नहि, प्यारे से पुछबै। ठीक छै? ठीक छौ, जो घर में, घर में जो। हम जाइ छियै, अयतै तऽ पुछबै। पुछबै पुछबै कहलकै जा जते बाल बच्चा कमाए तते ने चिकन। हैं पुछबै पुछबै, बकले के बकलेले रहि गेलै छै। चल आब एकरा चोरा कऽ अनलियै हन, आब एतऽ बान्हि दै छियै आ जाइ छियै आब खाना बना लै लए। एक भोरसँ भेँ भेँ तते कयने रहै, भगलै गेरुन झुनिया आ तू एतऽ रह आ जाइ छियै भात आ भात दालि कऽ लेबौ आ मार पसेबौ ने तऽ अयबौ कठौती लऽ कऽ तोरा पीबै लए, बुझलिही रुनझुनिया? आब रह तऽ बड एकरा एकरा जेना लोकके बेटा बेटीके नहि पोसै छै तकरा एकरा हम अपने पोसने छियै, अपना बिछाओनमे कऽ सुतबै छियै। एतऽ रह, हम जाइ छियै खाना बनबै लए। जा अरे बाप रे बाप, इहे मौका है बकरी पार करे के। ओनाहितो अभी जे पर्व त्योहार के समय सब आ रहल है, बकरी अभी बड़ दाम में बिका रहल है। आई तब बुझा अभी गाभिनो नहीं है, जाइ छै एकरा चोरा के आ बेच लेबै। कोई है तो नहीं ना? ये तवाली गई मैं आ गए। बक सुनू ना, बकरी बिक्री के है कन लेबै? बकरी? हाँ। कहिया से बकरी बेचे लगलियै अहाँ? नहीं बुझै छियै, जहिया से देखियौ तहिया से सोचलियै कि बैठल बैठल नहीं कोनो काम धंधा करै छियै ने तऽ बकरीए के बिजनेस करती। अयो तो एक गो बकरी लऽ कऽ बेचै छै, आरो बकरी सब बकरी के जकर बिजनेस रहे तकर तऽ बकरी दुनिया के रहे। अरे अभी धंधा शुरुए केलियै हन, धीरे धीरे बहुत दिन बकरी भऽ जेतै ने। अभी एकटा बेचबै तब ने एकरा बेच के फेर दोसर लेबै तेसर लेबै, धीरे धीरे खरीदबै ने। ओ से हाँ। केना दै छै से ई बकरी? कते कते दाम होइके चाहिए एकर? एकर दाम अहें कहियो। 1500 रुपया। देखियो 1500 ने 2000 रुपया दऽ दियौ। ये 2000 रुपया कथी के देबै, एतनी गो तऽ हैये है। अखन तऽ देखै छियै धियो पुता के नहि भेलै। पाठी है अभी पालो नहीं खेले है कर। अच्छा सुनो 1500 ने 1800 रुपया दऽ दियौ। नहीं नहीं 1500 रहै दियौ। देखियो देखो अभी एगो दऽ जायब, फेर धीरे धीरे बकरी आरो रहत तऽ हमरा ने आबि कऽ दऽ जायब। हम तऽ घरमे अपन असगरे रहै छी, अपन बकरी के पोसब पालब रखब। अच्छा ठीक है कोई बात नहीं, लिया अहाँ 1500 में रस्सी पकड़ू, रस्सी पकड़ू, दिया हमरा पाई दिया, बहुत जल्दी है, जल्दी जाइके है। यो अंगना में एक मिनट रुकू, पकड़ू पैसा लऽ कऽ आबै छी, तुरंत आबै छी, जल्दी आओ। बाप रे बा, हमरा डरो होइ है कि कहीं बकरी वाली बकरी खोजे चले तो फिर दिक्कत भऽ जेतै, इससे पहले कि बेच के हटा दू। लो पूरा पूरी 1500 है ना? हाँ यो गिनल है। लिया बकरी यहाँ लऽ जाओ। लेकिन हमरा समझ में नहीं आबै, बड़ा हड़बड़ायल में एलै, हड़बड़ायल में दऽ कऽ चलि गेलै। खैर 1500 मानि गेलै, 1500 के बकरी लगबो नहीं करे। आ ना देखी ना अभी नया नया है तऽ हमर घर अंगना नहीं चिन्हे है। आ तोरा ताबे बहानि दै छियौ, आ ओहिके बाद हम काम काज कऽ कऽ आ तब तोरा हम घास आनि देबौ। देख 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 ये कते गो रस्सी दऽ देने है ये। अंगना में रह ना, अंगना में रह ना। रहे तऽ हम आबै छी कल परसँ। सुनू ना, हाँ बाबू कतऽ गेलै? की भेलै से आइ काल्हि तऽ बड़ा बाबू के खोजै छियै। काम छै लेकिन बाबू से ताहि दुआरे। आ हमरा से कोनो काम नहि छै? अहाँ से काम है। हाँ कतऽ गेलै बाबू? जे बाबूजी के कहै छियै हमरा कहू ना। अरे पैसा दै के छलै का? दियौ हमरा पैसा दियौ। देखियौ बाबू के देबै ने, अहाँ उठा पुठा देबै। एतऽ घर बने बाबू कहलकै कि जल्दी ई झोपड़ी के हटा के ता महल बनतै। अच्छा हमहूँ कहि देलियै बाबू के जे टेंशन नहीं लिया, यहाँ पर महल बनबे करते आइ निकालि। अच्छा ई बताबू तऽ आइ काल्हि एहन कोन काम करै छियै जे 10-10 हजार एक दिन में 5-5 हजार 20-20 हजार कमबै छियै? कोन काम करै छियै? अपना कम से कम घरवाली के तऽ कहबै। अरे मेहनती वाला काज करै छियै। मेहनती? हाँ हमें ज्यादा मेहनत करे, भीड़ भीड़ माथा पर बड़का बड़का टोकरी उठावे पड़े है, तब तऽ कन्हा पर उठबैत रहै कपार में, ए भरि रात माथा दुखाइत रहै। एते मेहनत वाला काज करै छियै, बैठल वाला काम कोनो हमरा नीक लगै है, मेहनत वाला तें 2 रुपैया देखै छी। तऽ आइ दिन कहलियै हमरा एको दिना जे हमरा माथा में दुखाइया तेल लगा दियौ कि पैरे जाय दियौ? आब से किया कहू, अपन दिल के बथा दिले में मारि के रह जाइ छी। अच्छा अपन घरवाली के नहीं कहे के छै? दियौ तऽ पैसा, हमरा काम छै। हमरा नहीं नहीं बाबू के देबै। हेलो बाबू जी आइए गेलै। हाँ हाँ केना दियौ ना। 5 लाख रुपये कट्ठा दै छै? बाप रे बाप, 5 लाख में दऽ देतै? अयो हम तऽ घर सोचै छियै पहिने बना ली, लेकिन घर तऽ कनि लेटो सब बनतै। ई जमीन जे छै 5 लाख के थोड़े हेतै यौ। कतेक के छै? अच्छा अच्छा 5 लाख में दऽ देतै। अच्छा ठीक ठीक छै, ठीक रुकू ना बाबू के बतिया। हाँ नहीं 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 हैया या कनि हमर जमाय छथिन ने तऽ हुनकासँ हम एकरती गप कऽ लै छी। मेजबान। हाँ बाबूजी। कहलहुँ एकटा जमीन जे छै 50 लाख के छै, ओकरा जरूरी भऽ गेलैए। हाँ ओकरा घरमे एकटा पेशेंट जे छै ने ओकरा अंतिम हालत भऽ गेलै, ऑपरेशन करेतै तऽ कहै छै 5 लाख देतै तऽ जमीन दऽ देबै। बाबूजी हाँ अहाँ जमीन के बात कऽ लिअ पूरा। हाँ कहियो खाली लिखे के बात करै ला। अच्छा कागज पर लिख देतै। हाँ पैसा तो हैंड टू हैंड कैश लिया, आई के कमाई हमर है। अरे बाप रे बाप, आई के कमाई है? हाँ जीबै तऽ जीबै। देखियौ अहाँ के कहै छी अहाँ टेंशन नहीं लिया, बुझबै कि अहाँ के बेटा नहीं है तऽ शोक नहीं करब, हम अहाँ के बेटा छी, जमाइयो बेटे भेलै ने। हम जे छै भगवान के कोनो नीक काज करने चलिए। की की भेलै? की छौ तोरा? हम कनि अपन घर वाला से जरूरी बात करै छियै, कनि ओना चल जाओ तऽ। अभी हमरा पास टाइम नहीं है और काम करे के है। एकरा पता नहीं दिमाग में की घुसि गेल छै। जा ने तू, जा ने कनि बाबू। जखन अब ये हमरा संगे लड़ैत रहै छै, कोन काज करै छै। बाबूजी जाथिन जमीन के बात करथिन। चलिए। हाँ जाओ जाओ। अहिटा पर हमरा भरोसा अछि। हाँ आ एकरा कनि नीक जकाँ समझा दियौ। अच्छा ठीक है, हिनका समझा देबै। कनिकबो तोरा मोन में विचार दे, चल राति राति भर जाय जाय कऽ कला कला काज करै छै, दिन रात मेहनत करै छै। जा हमरा ने विचार रहतै मन में। की कहै छै कह तू हमरा, केना धकलै छै। तोरा कहै के मतलब की हम चोरी करै छियै? हैं, डकैती करै छियै? हम से तऽ नहि कहलियै या। तऽ फेर तू की कहै ला चाहै छियै? आइ तक नहि एकटा टिकली नहि आलता कुछो नहि लाबि कऽ दै छियै अहाँ। आँय, आ बाबूके 10-10 हजार 20-20 हजार दै छियै तऽ अपन घरवालीके आबि कऽ, ओना हमरा नहि बुरा विचार छै जे हँ दै छै हमर बापके कमा कऽ घर दुआर बनेतै तऽ हमरा कोनो अथी नहि छै, लेकिन कमसँ कम हमरो तऽ दियौ कुछो खर्चा पानि। अरे तऽ बाबू से किया नहि मांगि लै छी? अच्छा कोई बात नहीं, काल्हि जे काज करबै ने राति में आ दिन में मिला के जते रुपया होतै सबटा अहें के दऽ देब। हमरा ई अभी जा रहल छै ड्यूटी पर। सुनू, राति के काम हमरा गड़बड़ बुझाबै छै, राति के कोन ड्यूटी होइ छै? अरे दिन राति मेहनत करै छै तब ने ओते रुपया कमाइ छै। कोई हाथ में ठेला पैर में ठेला तब खाओ भात के गोला। अभी हमर ड्यूटी के लेट भऽ रहल है। मगिया दिन राति गहना जेवर टिकुली सेनुरी सब कहैत रहे, आ जाइ छै सार के गहने जेवर के डाका डालबै, ककरो घर में से जेवरे जेवरात चोरा लेबै आ मौगी के हाथ में दऽ देबै। मौगियो खुश, हमहूँ खुश, हमर ससुरो खुश। जाइ छै बकरी के मार पिया दै छियै। आँय गे दाइ, गे दाइ, एते तऽ बकरी रहै आ गेलै कतऽ बकरी? आँय गे माय गे, पबनी तिहार के समय छै, हमरा तऽ किछो नहि फुराइ दैया जे कोइ लऽ कऽ भागि नहि गेलै बकरी के। गे माय, हो दाइ, हो दाइ, कते कठिन से हमर माय देने रहे बकरी के, आ तब देखो ई बकरी हमर लक्ष्मीनिया रहे, संगे खाइ छलै, संगे बैठै छलै, संगे सुतै छलै। आ जाबे गेलियै भनसा करै लए एहिठाम बान्हि कऽ, आ हम एलियै जे मार पिया दै छै बकरी के, से कतऽ चलि गेलै हमर बकरी गे माय गे माय। जाइ छी खोजै लए, नहि तऽ पता नहि के की करतै, कतऽ लऽ जेतै गे मैया, गे मैया रह दै छियै मार के। गे माय हम कतऽ जाउ खोजै लए से नहि जाय, जाइ छै नि बाधमे जाइ छै आराम से बकरी के चरा दै छै गन गाछी में जाके। जा ई बकरी कतऽ खुलि कऽ भागि गेलै? आ आ केने चलि गेलै खुलि कऽ? बाहर तऽ नहि चलि गेलै? ए आ आ कहाँ एम्हरो नहि, केम्हर चलि गेलै गे माय? अब ये खरीदलियै ओते रुपैआ में, केने चलि गेलै बकरी? की करियै से नहि यौ, कहलहुँ कि जे हमरा बकरी के देखलियै हन ने बाधार में कतौ? नहि, हम नहि देखलहुँ अहाँके बकरी। गे दाइ, गे दाइ, हम चरा उड़ा कऽ बान्हि देलियै रहे हमरा दरवाजा पर, आ जा भनसा करऽ लगलियै ताते काल में हम एलियै मार लऽ कऽ जे कहलियै बकरी के पिया दै छै, ओतनी देर में पता नहि के लऽ गेलै बकरी के, भागि गेलै। खोजियो खोजियो यहाँ यार में कतौ हाथ तऽ खोजियो खोजियो। नहि देखलियै हन कतौ। नहि, हम नहि देखलहुँ हन। गे माय हम की करबै? अर्रा हे आगे लक्ष्मीनिया, गे रुनकी झुनकी, अर्र आ आ आ गे माय, गे माय, जे कतऽ खोजियै बकरी के, के लऽ गेलै से नहि जानि, हमरा तऽ किछो नहि फुराइया। अर्र आ आ आ गे माय, गे माय, केने और बकरी चलि गेलै? आ केने छै? हे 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 केनो नजरो नहि आबै। यौ सुनू ने, हां कहलहुँ कि एगो बकरी देखलियै ने उज्जर आ कारी रंग के छै, कनि एगो है। हम कहाँ देखलहुँ बकरी, लेकिन ई बताउ सबके देखलियै कथी जे बकरी हरा गेल सबके? की सबके? हमर बकरी हेरेलै, सबके ककर हेरा गेलै? ललमुनिया भौजी सेहो पूछै छलै जे कथी हमर बकरी के देखलियै। हां, हुनको घर में अजुका दिन छै बकरी हराय के छै की कि जाने गेलियै, हमरा उ सब नहि पता यो, लेकिन हमर बकरी कनिए गो छलै बच्चे, आइए हम खरीदबे केलियै छलै, अंगना में बहानि देलियै, पता नहि केने चलि गेलै खुलि कऽ। हम बकरी तऽ नहि देखलहुँ हन, हुनको कहलियै बकरी नहि देखलहुँ, हम देखबे नहि केलहुँ। हे हे आ आ ए केने गेली गे बकरी हमर? बोल खोजत खोजत आइ बिहान भऽ जेतै, मिलबो नहि करतै, केने चलि गेलै से नहि जानि। देखी तऽ ई बन बाधमे हम खोजि रहल छी। हे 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 केत्ता खोजियै, एम्हरो आरमे नहि, ककरा गाछीमे चलि